अहाँ सब गोटेके हम अपन यूट्यूब चैनल पर बहुत बहुत स्वागत कऽ रहल छी आओर जतेक पैघ छथिन हुनका सबके गोर लागि रहल छी आओर छोट सबके खूब स्नेह दऽ रहल छियनि। तऽ काल्हि खनी हमर पतिदेवके जन्मदिन रहनि आओर हमर सासू माँ हमरे लग छथिन अखन। तऽ हम अपन सासू माँसँ दुनू साउस पुतोहु साग चुनैत रही आ बात बहुते देरे बात केलहुँ दुनू साउस पुतोहु। तऽ ई नहि रहथिन, ई ऑफिस चलि गेल रहथि पूजा पाठ कऽ कऽ माँके गोर लागि कऽ। फेर एलहुँ तऽ दुनू आदमी बात कनि करऽ लगलहुँ तऽ माँसँ पुछलियनि जे माँ ये बच्चामे ई केहन छलखिन हेँ। तऽ हमर साउस देखियौ कतेक सुन्दर हमरा कहानी कहै छथिन हिनकर बचपनके। तऽ हमरा बड्ड नीक लागल तऽ हम कहलहुँ बूढ़ छथिन हमर सासू माँ तऽ कनि ई रिकॉर्ड कऽ कऽ कैद कऽ लिअ चैनलपर अपलोड कऽ दियै जे हमर सासू माँके ई निशानी जे छनि हमर पतिदेव लए जे बचपनके कहानी कहलखिन से सब हम सोचलहुँ कनि कैद कऽ कऽ अपन चैनलपर अपलोड कऽ लेब तऽ जखन मोन हैत तऽ माता रामके याद कऽ कऽ देखैत रहबनि। तैँ सोचलहुँ अहूँ सब सङ्गे शेयर करी कि देखियौ बूढ़ो सङ्गे जे बातचीत करबै तऽ हुनको कतेक मोन लागै छनि अपन चीज कहैमे आ अहूँके ओतबे आनन्द आयत। तऽ ताहि दुआरे बूढ़ो बुजुर्ग सङ्गे बात कयल करियौ तऽ हुनका ई नहि लगतनि जे हम कतऽ छी, हुनका बड्ड आनन्द अबै छनि आ अपनो अहाँके बड्ड बेसी खुशी भेटत। अगर बूढ़ बच्चा अहाँके खुश रहत तऽ घरमे अहाँके ओनाहिए शुद्ध वातावरण रहत आ लक्ष्मीके वास हैत। भगवानक पूजा तऽ सभ करै छी अपना सभ, तैँ हम ई सन्देश देबऽ चाहै छी सभ गोटेके लेल जे आइ काल्हिके जेनरेशनके बूढ़ सभसँ बात करैमे मोन नहि लगतनि। की कहथिन, बूढ़ लोकसँ लोक की बात करै छै। तऽ एनाही बात करबै तऽ अहाँके अपनो बड्ड नीक लागत आ हुनको बड्ड नीक लागतनि। तऽ तैँ हम ई अहाँके शेयर कऽ रहल छी जे अहूँसभ देखू आओर एनाही अपन बूढ़ माय बापके ध्यान राखू आ करैत रहू, अपने अहाँके आशीर्वाद भेट जायत सभटा। आशीर्वाद देथुन, आइ जन्मदिन छनि हुनकर, तैँ हिनकर हम यादगार बनबै छियनि वीडियो जे हुनकर मायके आशीर्वाद हुनका सङ्गे छनि आओर हमेशा रहतनि। एहिसँ बढ़ि कऽ की छै। हँ देखाओत ने कनि इम्हर देखा छै हिनकर वीडियो याद कऽ कऽ रखबनि माँ, हिनकर वीडियो याद कऽ कऽ रखबनि। ए माँ तऽ ई बदमाशी नहि करै छलखिन हेँ बच्चामे कहियो नहि? आ ने कोनो चीज के ओ बर्बाद के से करै छलखिन हेँ? नहि कहियो नहि। खैर बच्चाके तऽ इएह कहती केहन छलखिन हेँ। कहियो खाली ओकरा कि से अथी जे भऽ जाइ छै सर्दी तऽ तब फूलऽ लगै छलै तखन। आ कहियो कुम्हरौरी अदौरी नहि खाइ छलखिन हेँ? आ तखन कि से आ पराठा रोज पराठे खाइ छलखिन? पराठा ओकरा आ तरुआ, आ तरुओ खाइ छलखिन? नहि कहै छलखिन हमर माँ भवरा बना कऽ दै छलै। नहि भवरा आ हिनका देल सग्गा हिनकर हाथक अखनो। तऽ जे कि बुझै छलियै जे आब एतऽ कि प्याज त्याज काटि कऽ आ एतेक अथी कऽ दै छै, 2टा दै छलियै। तैँ मायके ममता अखनो छनि। हमरा की कहथिन, अहाँ हमरा माँ जकाँ नहि बनबै छी। तैँ हिनका हम फोन कऽ कऽ पूछै छियै, माँ देलसग्गा केना बनबै छथिन हमरा बताबो, हिनकर बेटा खेथिन तऽ बनबै छी। बदमाशी ई नहि केलकै, पढ़ैत रहितै अपना अथी रहितै। हँ ककरोसँ कोनो मतलब नहि। अच्छा खाली पढ़ाइसँ? हँ पढ़ाइसँ। कतहु नहि जाइ छलखिन हेँ? कतहु नहि, कतहु नहि घूमऽ फिरऽ। तैँ हिनका एतेक स्नेह छनि जे लगेमे बैसल रहै छथिन। देखै छथिन ऑफिसोसँ अबै छथिन तऽ हिनके लग बैस कऽ कहथिन आ ने तू एतै बैस ने गप कर ने। कहते कि जे अथी आब ने फेर काल्हि बना दिअ। माय माय सनके सहीमे माँ केओ नहि होइ छै। मायके प्रेम जे होइ छै ने दुनियामे अपार छै, अपार। एहन प्रेम सहीमे कतहु नहि लोकके भेटै छै। नहि कानू, आशीर्वाद देथुन, आइ जन्मदिन छनि हुनकर, तैँ हिनकर हम यादगार बनबै छियनि वीडियो जे हुनकर मायके आशीर्वाद हुनका सङ्गे छनि आओर हमेशा रहतनि। एहिसँ बढ़ि कऽ की छै। हँ देख आइ फेर हँसी नहि रुकतनि हिनका। नहि कते बेटा हिनकर सीधा छथिन से बुझि लेथुन, किछु दऽ दै छनि उठा कऽ लऽ अनथिन। ककरो किछु नहि। हाँ किछु नहीं। माता राम को बहुत मजा आता आग सेकने में। बोल रही थी कनिया कनि आगि जरा दियौ ने। नहीं माँ? हाँ कनिया कनि आगि जरा दियौ। हम कहे चलो जरा दै छियनि आगि। इतना सुंदर आग है देखिए। अपन बेटाके बचपनके कहानी कहैत कहैत ततेक भावुक भऽ गेलखिन जे कानऽ लगलखिन। कहलखिन आइके युगमे एहन बेटा भेटनाइ बहुत मुश्किल छै। जेहने बच्चामे नीक छलए ततबे एखनो नीक अछि। तऽ हुनका हँसबै दुआरे हम अपन कहानी सेहो सुनेलियनि अपन पतिदेवके। ततेक हँसऽ लगली तऽ देखियौन हमर सासू माँ कतेक हँसै छथिन। तैँ हम ई वीडियो शेयर कऽ रहल छी जे अपनो सब बूढ़ बुजुर्गके एनाही खुश राखू आओर ओ खुश रहती तऽ अपनो अहाँके ओतबे आनन्द भेटत आ आशीर्वाद तऽ भेटबे करत भगवानक।